सार कुछ न कुछ हमरे करऽ पड़तै। एहि केस पर जे हम नहि ध्यान दिए तऽ हमरा दोस्तके कोनो माने मतलब नहि है। सर दारू नहि पीने छी, ज्वालामुखी लेखा खून उबलैया। केकरा लऽ जाउ नहि जाउ, मनो नहि लगैया साफे। टेंशने नहीं है ओकरा से। जा अही ला जाइ छलै। तऽ एना सूर में टेंशन कथी के? एहे हमरे टेंशन ही नहीं, जे काम में लागल छी उ काम होती कि छोड़ दिए। ये कोन काम? हम तखन तऽ दारू पिए जा रहल छी। ए तऽ अहाँ आब दारू पीऊ, मस्ती से पीऊ, आ जे काम से काम छोड़ दियौ, केला करब? दोस्त कोन काम दिया यहाँ कहै छियै? ले आब ओकरा ओहो नहीं था। ओहि दिन जे ओकर जमाई अहाँके ओते बात कहलक तऽ ओ बात बिसरि गेलियै? ए हमरा काका वाला बात कहै छियै? हँ, अहीं काका वाला बात कहै छियै। यौ पुलिस के तऽ कहना ही छियै, आब अयतै तब ने। आइ यौ ओ बुढ़वा 6 बरस अपना बेटिए ओए रहतै तऽ ओतहि ने छोड़ि देबै कि पुलिस के नहि कभी से ओए से तानि के लाउ? लगा रहे हैं हम सब। हेलो सर नमस्ते। नमस्ते गेरी तेल अरे 40 ना करू। पुलिस वाला के नमस्ते नहीं करिए। चल सर नहीं कहली उ सर ओकरा वो ये बेटी घरे रहे है। हाँ तब ओकरा तानि के लाउ ना सर, चलू ना कोनो दिन। हाँ उसका दामाद बोला है कि वहीं पे है। हाँ अच्छा ठीक है, कल तक आ जाना चाहिए सर। और सुनिए ना, सुनिए ना, हेलो। हाँ ओहने काट थोड़ी सुनत पुलिस बा जाले ने ओकरा पेशकी देबी त काम ताम में लागत, वो अपना काम से मतलब लागत। यो काम पहिने अयतै करतै तब न देबै। यौ ओकरा ओइसे पहिने कनिका दऽ देबी ने। हाँ। तऽ काम पूरा फाइनल कने चलतै। मार सार के जाले तक काम नहीं करते ताले तक अहाँ के बुझाइए के में को रुपया पेशकी दऽ देबै। अयतै तऽ काम कऽ देतै तऽ जते मांगो मुँह मांगी कीमत देबै हम। पहिले काम तऽ कऽ दौ। अब कोन ठीक ढोआ लके भागि गेल तऽ हम कतऽ जेबै पकड़ियौ। हम अहाँके कतनो कहै छी तऽ अहाँ अपने दिमाग लगबै छी, अपने डिसीजन करै छी, तऽ जे करऽके है से करू, हमर दिमाग केला लेब? अच्छा ठीके है, हम अहाँके दिमाग नहीं लेब, हम लाला भरपूर है। चलू दारू पिए। दारू पिया? हाँ। चलू एहिमे हाँ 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 तऽ हमहूँ हाँ। अच्छा अच्छा निके ना बैठा बैठा पहिले आनि दियौ यै मेहमान एलै। बाबू की केना समाचार सब बढ़िया छै ने? हम मेजमान सब ठीक ठाके छै। मेहमान। हाँ बाबूजी बोलू ना। कहलियै हमरा सबसे जे भूल भेलै ने ताहिके लेल माफ कर दिअ। खुशी रहू। बाबूजी अहाँ माफी हमरा से कैला मांगै छी? अहाँ सब सही छली, हम ही गलत छली। हम अहाँके बेटीके भगा कऽ तऽ लऽ गेली लेकिन नीकसँ राखि नहि सकली। मेजबान एहिमे तोरो कोनो गलती नहि छल, सब समयके खेल छै। लिखलहा कतऽ देबह, नसीबमे जेहे रहतै सेहे भोगऽ पड़तै। हम मेजबान आब ओ बितलहबा बात सबके नहि बिसरले में सब कोई के भलाई है, बिसरि जाउ बात सब। खाली एते याद राखू मेजबान कि भविष्य में जाकऽ ई गलती सब फेरसँ नहि दोहराए। नहि नहि माय, आब एहन गलती तऽ खराबी हम कहियो करि नहि सकै छी। जे भूल हमरासँ भेलै फेरसँ हम भूल नहि करि सकबै कहियो। ये देखियौ तऽ मेजबान अहाँ एलियै, अहाँके हम की सब सुनाबऽ लगलियै। ये पानि तानि अस्मिता बौआ। हाँ सर। ए, मेजबान एलै, एकरा पानि उनी दह ने। ए भीतरे आओ ना सर। जाउ मेजबान घरे जाउ। आओ सर आओ। के रौदा लगे छै नीला काउ ने ठंडा में। के निकाल तो दिमाग नहीं है। या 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 के मारे हम बौआ के या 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 निकाल। और बैठू ना। आउ ने सर बैठू ना। की कहू अस्मिता दीदी, हमरा तऽ माय कहलक जे ससुर चलि आयल हो तऽ तब हम भागल एलियै। अखन बाबूजीसँ बात केलियै तऽ हमरा बड़ नीक लागल। हाँ अंकल बना की कहै छै चेंज भऽ गेलै आब। पहिले नहाइत नहि रही तू। हाँ स्मिता दीदी, हमरा तऽ ओ बोली विचार सब बुझायल ग, पूरे चेंज भऽ गेलै। से जे बाबू चेंज नहि रहिते भेल तऽ ओहि दिन अयलै तऽ कते कहने बाबू अपन गलती महसूस करे। हाँ सुनू ने, आब जे जेना भेलै से सब बात सब छोड़ू। आ सुनू ने, अहाँके कथी कहै छी? हाँ कहू ने। देखू ने, हम इहे कहै छी कि माय बाबू आब घरे चलि जेतै तऽ ठीक रहितै, कैलाकि अर्जुनके हाथमे पेपर है, ओ सम्पत्तिके कुछ भी हिना बिना करि सकै है। ओ जे घर पर रहतै तब ने मुझे केना की हेतै, तऽ हमरा कमसँ कम खबरो मिलत। से बात तऽ ठीके कहै है। गे हमहूँ बुझै छियै से बात ठीके कहै छै, लेकिन अंकलोके चाही होतै ने। हाँ से तऽ होती पप्पो के। सर ओना अंकल अपने कहै छै जायब जायब कहि कऽ। ए, अपने कहै छै जायब, ठीके चलि जेती तऽ ठीक रहितै गे। आ सुनू ने, कहलियै अहूँ जे आब अपन घर चलती तऽ बड़ नीक रहितै। माय बड़ ककुलतामे रहै कि कहिया हमर पोता हमर पुतोह हमरा घरे आयत। से बात हम केना कऽ कहितहुँ, से तऽ आब पप्पा जनतै ने, पप्पाके अहाँ पुछबै ने। सर अहाँ अपने से विदागरी मांगियौ ने। अच्छा ठीक है स्मिता दीदी, हम अपने बाबूजी से बात करबे। ठीके है सर, तऽ आइ रहू आ साँझ के अंकल से बातचीत कऽ लेब। अच्छा ठीक छै स्मिता दीदी, हम साँझ में बात कर लेबे। कहलियै अहाँके मन कहले कि नहि जाइके? पप्पा कहते जाय लागी तऽ जेबी कि कैला ने जेबी से? हेबे नहि पप्पा के, आ हम जाइ छी कहै के लागी कि विदागरी कह दियौ बाबूजी। कथी कहियौ गो? गए आँखि बीच में खाना ताना के ओरियान करै छै, बुआ के जो कनी कुछ खुआ देब, जो भूख लगल होतै छोड़ा के। सर अहाँ चिंता नहि करू, आब मानि गेलै मैडम, आब कंडीशन नहि राखल। हमरा माय के मन हुए है काल्हि आबे से आइ चलि आबे, छटपट्टी लगल है बुढ़िया के। सर नहीं कहियो आंटी को ओते चिंता करे ला, आब जेते लगली ना तऽ कैला चिंता करे है, एते दिन इंतजार केलकै आ एक दिन दू दिन नहीं कऽ सकै है। कैला नहि कर, कैला नहि कर। हेतै सर तऽ हम चाय बना कऽ दै छी पहिले। हेतै, चीनी कनि कमे देबै। होतै सर। ई सनेस लाबि देने छलियै, धऽ दियौ ने। कते लेट भऽ गेलै, कते लेट भऽ गेलै, अखनी तक अयलै या ई ई गेल हेतै बतकहामे लागि गेल होतै, बेटा संग खेलैत होतै। ये प्रति छोरा सोचे है आँय कि हमर माता बीबी जकाँ पेड़ा तकैत होतै, जाकऽ अपना बेटा संग खेलै हब। हम सोचै छियै आब अयतै तब अयतै कि नहि आबऽ देलकै। आबऽ कहूँ नहि देतै, हमरा पुतौआ पोताके अथी भेंट करऽ देलकै, आबऽ नहि देतै। कनि आबो आबो पोताके राखि लेबै, पुतौआके घरमे राखि लेबै, ई सरदुआके कहबै तू जो, घरमे कोनो काम नहि। कते देर लगा देलकै जी, यै बाटमे देख कतऽ जेबै देखै लए, लोगो कहतै पागल है, ककरा तकै है नहि तकै है। गे दैया हम तऽ भुलाइए गेली, मायके कैला आब ओकरा सुरता रहतै। आब तऽ सास ससुर ऊपर भऽ गेल होतै ने, आब मम्मी जी प्यारा भऽ गेल हेतै, मम्मी जी मानदान करैत हेतै। पहिले पहिले मिललै ने जमाइ से, ताहि खातिर मतारिके सुरता बिसरि गेलै सास ससुरके चक्करमे। नहि कोनो बात, कनि आ तू, हम जे सोचने चुन सेहे करबो आइ तोरा साथ। ला यो सार मकरा सब तो अपने राज करी हियो, सारा पूरा झोल मकरा भूत तूत लेखा लगा देने है। सही करते क्या एते कथी घूमै छी अजरा पजरा घर के अजरा पजरा केला चौकीदार नहीं घूमै छी। रो तोरी के हो, हमर घर है, हम चौकीदारी बनी चाहे कुत्ता बनी, तोरा से कौन मतलब छौ? भाग जाय कि एकर घर है कहाँ दन, एहि घर के तू चौकीदारे आ कुत्ते बन कर रहबे तही में तोहर भलाई हो, बुझली कि ना? कनि बेसी नहीं बजी हब है, बजी तो ओकरा बजला से अपना सबके कुछो बिगड़तै। तू कथी कहले रे कनफुसकी कऽ कऽ? है तोरा हो जेहने तू एकरा चढ़ा बढ़ा के मजा जे लऽ रहल छी ने, तेहने खाली आबऽ दही पिंगला काका के, मजा तोहर बाहर करबो। है जाना मज्जा बाहर का दिन करी हवा। आई हो भैया, तू पिंगला काका के इंतजार करी छा हो? हाँ रे। हमरो सबके बेसब्री से इंतजार है। हाँ। ए, बेसब्री से इंतजार। हाँ। पहिले आब तू कथी ओकरा भेज देबी, बंगाल भेज देबी तू ओकरा? तो बंगाल भेजबी कि तंगाल भेजबी से हम जानी छी ने। तोरा भूते आब कुछ नहीं होय वाला हो। आ कानन सुनै छियो, ओकर जमाई जे छलो से एक दिन आबि कऽ खूब धोने रहो कहाँ दन, लोके सब बजलो तऽ हम बुझलियै। कथी धोने रहे? सही में मारने पीटने रहो से कहै छियो। ई एक दू थप्पड़ मार देलकी तऽ कथी? ओहि छोड़ा के बुझाय घाव याद चलि एलै, ए, खाय है। हमरा कथी घाव आदत है? ए, तुम्ही बेसी बुझे लागी छा। टाइट कऽ के बजै छै आ जम्मे गर्मी तोरो उतरतौ। हमर गर्मी के उतारे वाला है? चुप, तू ओते शान से नहीं बाज, बुझली कि नहीं? ए, ई कथी ई? हाँ। चुपचाप जाता हमरा दूरा पर से। ए, तोरा दूरा पर से ठीके है, अखनी तऽ हम जाइ छियौ, लेकिन आबऽ दही पहिले तब तोरा ए, पता लेकिन कथी आबऽ दही पहिले, तऽ हमहूँ सब तऽ अभी के इंतजार करै छी मार दे। दोस्त, हमरा की मन छल सार के एकरे धके बुटियैती। नहीं बुटियाबऽ के है, बुटियाबे तक इनका मामला सीरियस भऽ जेतै। पिट भाई बुटियाबे एक दिन। ई सार बड़ चुस्की लै हेबा की? कनिका और फरफराय न दियौ। सब चुस्की लिए दिन कते लेतै, सब एक दिन सार के पछाड़ी दऽ के निकालि निकालि लेब। बाबूजी, बाबूजी, तऽ आब हम घरे जाइ छी। ए, जाइ छह? हाँ बाबूजी, जाय पड़तै ने। आब अपने कहै छियै बौआ सबके तऽ अपने गाम लऽ जेबै, तऽ आब हम कते दिन रहियै? आ तू संगे चलते ह तऽ नहि हेतियै, ओतै से कुछ दिन के बाद में बिदागरी कऽ देतियै। बाबूजी, अहाँके कहनाम तऽ ठीके यऽ, लेकिन हमरा नहि भी एतै, ऑफिस है ने। ए हाँ, ओहो बात सही छै। तऽ हमरा सब चीज देखऽ पड़तै, तऽ एना करू ने बाबूजी, अखनी अपने सब चलि जाउ, बिदागरी के समय मिलतै ने अपने के जी। ओ हमरा खबर कयल जेतै, हम अपन तैयारी भऽ कऽ चलि एबै। अच्छा होतै, पहिले जाइ तऽ दऽ ओतऽ, तकर बाद ने बिदागरी वाला बात कुछो कहबऽ। अच्छा ठीक छै बाबूजी, जे अपने के विचार, अखनी हम चलै छी तऽ। हेतै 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 मेजबान, हेतै। मेजबानों को कहा नाम तऽ ठीके है, बिदागरी कऽ दियौ, लेकिन एते दिन के बाद हम बेटी के अपने लिए अपना घरे लऽ जाकऽ अरे शादी बियाह निमन से नहीं कऽ सकलियै, कम से कम बिदागरियो तऽ निमन से करबै। चिकन का पिछला दोस्त से पैसा मांगा, खर्च बर्च के लागे नहीं है, दऽ देते तऽ ठीके रहे। यो भुला दोस्त, हाँ आ बहुते दिन छी अब अहाँ ही के नाम लै छलियै। कहू ने, कथी भेल तऽ? कहली अहाँके जे पैसा देने रही से छिते हब ने? यौ, अहाँ हमरा पैसा देली तऽ पैसा रहबे करतै कि खर्च भऽ गेलै? जमे पैसा खर्च भऽ गेलै। जमे जमे तऽ नहि भेलै, घरे कनि बुझऽ पड़तै कते पैसा रहै। यो कनिको मानि के हब। आब घरे गेला से पता चलती ना। यौ दोस्त, ओना तऽ हमरे पैसा छल, आ एना जे हमरा घुमाबै छी आ झूठ जे बोलै छी तऽ बढ़िआँ बात नहि होत। हमरे पैसा छल दोस्त, यहाँ कथी बजै छियै? ई बात हमरा नहि पचल। यौ दोस्त, हमरा कहे के मतलब कि हम ही अहाँके देने रही नहि? अही पैसा देने रही तऽ हमरा फ्रीमे देने रही? यहाँके हम कते साथ देने रही तब देली ने हमरा पैसा। यौ दोस्त, अपना दुनू के दोस्ती में की पैसा की साथ, अहाँके देही तऽ अहीं के पैसा भेलै, आ हम रखी चाहे अहाँ, दुनू के तऽ बराबरे भेलै। ए तऽ बराबरे भेलै तऽ पिंगला के जे उ घर है तऽ ओहिमे से आधा हिस्सा हमरो हतै ने? यौ दोस्त, अहाँ जखनी जखनी जते जते लाख मंगली ओते ओते लाख तऽ देबे कैली। देली की? देली कि नहि देली? हाँ। तऽ बुझियौ ने हमरे है। आधा हिस्सा हमरे है त कथी त एना दिल खोल के कहू ना त हुचकुचाइ छी ओते केला अहाँ। हम कहाँ हुचकुचाइ छी, हम कहियो मना केलिए कोनो नहीं चीज ला? से त नहीं मना केलिए। तऽ चलू अखनी पैसा दिए। पैसा? हाँ। चलू ना। चलू। My गे my, my चल जो निकल हमर घर से, जो तू निकल। हमर पोता पुतोह आएला कहाँ घर में गेले? तू निकल, उ घर में गेले, तू रहते घर में जो। गए तू निकल। नहीं गेलो घर में, नहीं एलो पुतहुआ हुआ। नहीं एलै तो तू के लेले घर में? आ तू के लेले? वो नहीं रह जेता ससुरारे में। तू बिदागरी नहीं मंगने हबे तै खातिर नहीं आवे देलकै। हम सब बुझै छी, है ना? है ना सेवा? देखी माय, हम मुझे लाख कोशिश के लिए, लेकिन हम मुझे हमारे एकोटा बात नहीं चल रही है। क्यों नहीं मानलो या? हमर पुतहुआ नहीं मानलो या? झूठ नहीं बा जो मानले छलिया नाटक। तो मानलो को, लेकिन बाबूजी कथी कहलको रा? कथी कहलको या? देखियो मेहमान, एक दिन के बाद हम बेटी से लिया। हां। हम बेटी के अपना घर से विदाई कर अपनी सास दीदी ना तो अपना घर पहले ल जेते। हां। वो जे नाती संगे खेलते 10 दिन 15 दिन, तकर बाद हमरा ल विदागरी कर देती। कते दिन? हां, 5 10 दिन 15 दिन। लकवा वाला समझी तब हम गाय पड़े रही चुका सब दुआ के। हमर खुशी कोई नहीं देख चाहे, कोई नहीं देख चाहे। एक दिन जाकर राख लेती, एक दिन जिंदगी भर तो तोरे लगा तो 5 10 दिन तो ओतरा दे कइला। जब बुझलक ओकरो ललसा लागल छलै नाक से भेटेला, हमरो पोता ललसा लागल या तो एक दिन उ राखते एक दिन हम राखती तो पठा देती। फेर झगड़ा करे वाला दिमाग आ फेर चालू होए लगले। जहाँ चालू होतो तो घर बिगड़तो, फेरो दिमाग अपन शांत कर। देखी माय, अर्जुन माँ धमकी कर दक गेल। हां। बुझलिए पेपर सेपर लग गेल है। हां। अखनी लवली के ओते रहना ही बढ़िया बात है, बुझलिए? ओते रहती तब ना हमरा जानकारी जीत रहते कि क्या केना भेलै। ये से बात है। तो मामला अखनी ओन है कि गरम में। असल के ना आशीर्वाद आशीर्वाद देलको कि ना, माफ केलको कि ना? बातचीत तो बढ़िया जी बात है। ये तब तो ठीक है। हम सुन एगो चीज कहिया कनिया के से कम से कम 4-5 दिन ओतऽ रहता आ तब ये तो चल एतै। हमरा बड ललसा लागल ये। ठीक है, हम कनिया के अपना हिसाब से रहबै। हां। हफ्ता दिन तक रहि गेला, हफ्ता दिन तक रहतै। हफ्ता 2 दिन तो बढ़ा दे, 2 दिन। दोसर कोई दुश्मन के रहतै? तोही छ हमर दुश्मन। बेटा छै कि बेटा के झड़ छै से नहीं जान। माया हो अपना पोता पर पुतोह पर, तेहने ओकरो माया है नाती पर बेटी पर। बात बुझ। लकवा वाला समझी के देखी देखी तैया भेबे न केले, सुधरबे न केले। हम सुधरलिए तो लकवा वाला सुधर गेल। फिर घर में गाड़ के हमर समझी है काहे गीत मने सुनै छी समझी गाड़ी नहीं देली त कथि कहै से नहीं बुझै छी। गाड़ी दिए पड़े है लिमिटे में, लिमिटे में। हां ले बैग ले धर। अरे सब सनेस लगा छी। अब हम सौरो सनेस तोरा पूछे के ल जेबे ना कि हमरो मन जाने केना कथि लगे। बिसर जाइ छै। जहिया से मैनेजर बनले ना तहिया से तोहर कनी दिमाग घुसै गेल। हटा तोरा जाले तक पोता नहीं तो बुढ़िया, जाले तक तोर दिमाग ठंडा नहीं।